प्याजो कते सुखाइ है से खाली छुलके निकली है। ओनामे तऽ हमरा घटे लागि जेतै, बढ़िएबो नहि करैत रहै है। ए दोकान वाली, एगो रेड बुल दियौ तऽ। जा बौआ, रेड बुल हम नहि रखै छियै। ए तऽ ओहन दोकान केला करै छी, रेड बुल नहि रखै छी तऽ? जतने पूँजी रहती ततबे ने करबी बौआ। ए तऽ एना फोकटिया दोकान का रखने छी झूठ फूटे के? लात मारलक तऽ लात में खोरी फुटतै। आ ओना मर्दवा के कते दिन से कहै छियै एगो फ्रिजो धऽ दिला, ओहिमे ठंडा सब धऽ देबै, सेहो नहि सुनी है। क्या ने गेलियै दोकान कैले कि दोकान के झड़ कैले। सार बुझाए भूख लागल हमरा, खाइ पड़ते सार। घरे की जाऊ खाए, बाबा तऽ खाता खोलाइए देने है, टाइम पर तऽ ढवा चुकाइए दी, तो हमरा कथी के टेंशन है। हे मौगी, केना एता? केकरा कहै छी मौगी अहाँ? अहाँ के कहलियै, हमरा बड़ी जोर से भूख लागि गेल हबा, तऽ अहाँ कथी करू से था हबा? भूख लागल तऽ हम कथी करू अहाँ के? रो भाई, दुकान में छियै अहाँ तऽ हम मंगबी केकरा से? तऽ ये ना कहू ने दोकान में के सामान खाए, हम कहै छी घरे से आनऽ ला कहै छी हमरा। है हम पागल छी से आके कभी घर के सामान लाबे लागी कि अहाँ हमर बहू छी से हम कुछो कह बना के लऽ के आबे लागी? ए जवान सम्हारि के बाजू, ओते बकवास नहीं करू। हमरा लग कथी लेब से कहू, हम दै छी। आ नहीं बजबी तब कथी है? अहाँ दुकान में सामान लिए आयल आयल छी कि हमरा से झगड़ा कर आयल छियै? तऽ अहाँ केला ओना बजै छी आय? जल्दी कहू ना। आयल कथी गैकी लेब? से ओना बजी है, उतनो दिमाग नहीं हबा कि गैकी लक्ष्मी होय है, गैकी से एना बात करी है, आ एतनो अहाँ के था नहीं हबा कि गैकी लक्ष्मी होय है। आई यौ, हमरा था नहीं है? भरि दिन में हमरा दुकान में 75 गो गैकी अभी तक हम निमने से बजै छी ने, अहाँ लेखा बुझाय हमरा दुकान में आयल छी कि धाक से बाज आयल छी। क्या नहीं गेली हम? अच्छा अच्छा, लाओ सामान। धाक से नहीं बड़ी ते एकरा हम कादुन अगरबत्ती आ दूगो रसगुल्ला लके पूजा करिए। ओना नहीं करू ना, सामान के नाम कहू ना तब ना हम सामान देब। आ दूगो बिस्कुट आ चार गो चौचा आ तीन गो कुरकुर दऽ दियौ। कोन बिस्कुट लेबै? सबसे ब्रांडेड लोकन ले खाइ छी से था नहीं हबा, अहाँके बेसी बुझल लगी हबा। या मोट के लिपस्टिक थोपि ले हबा आ बैठल रही हबा। लाओ जल्दी से ना। निकालबे करै छी ने आपका तो फास्ट निकाली हम। जल्दी जल्दी। आरो कथी कहलियै? रहो भाई, चौचा केला ताय दै छी ने। कोन चौचा लेबै? रामपम तोहर के एक बाजी में कोई चीज तो बाते नहीं बुझी है। ये रामपम चौचा खत्म भ गेलै। हाय केला हम दुकान रखने छी, जब जब सामान नहीं धरा सकी छी दुकान में ता फेंक दी वाई। अभिये खत्म भेलै, अहाँ के लाउ ना, ओ किया छियै? है हम कथी ओ किया छियै आय? जब बुझी छी कि भूला के भूख लागल है तो सामान भरपूर रखे के चाही कि नहीं? आके हम खपटा दै छी कि ढौआ दै छी? हाँ तऽ ढौए दै छी। नहीं, हम थोड़ी ना कहै छी अहाँके खपटा दै छी। आबऽ दियौ चौचा तऽ लऽ लेब नहीं। जब बुझी छी भूला एते टाइम के सब दिन आई अभी है, कोनो न कोनो चीज ल के जाय है, तब सामान रखे के चाही ना। अइयो कतो खैबे करे, बिस्कुट लइए लेली तऽ जाओ ना खा लेब। आ हम अपन बहुते खायब, वैसा के कोन मतलब हबा? हाँ तऽ अभी आ लऽ लेब, भेल बात खत्म। भेल बात खत्म कहाँ दुना। चिचियाइत रही, सब एके रंग के हवा। अभियो एगो अइले तऽ लात मारी कथी कथी टूटती तऽ अहाँ बना देबै? है हम अहाँ के केला कटघेरा बना देब? अहाँ के हम कर्जा धारने छी से? हमर कर्जा केला धारब? चुपचाप लाओ हमर पैसा और बिस्कुट के पैसा। हाँ। खाता में जोड़ लेब। कोन खाता में जोड़ लेब अहाँके पैसा हम? कोन खाता में? हमरा बाबा वाला खाता में। अहाँके बाबा कहले ककरो नहीं उधारी दै लागी। रे भाई, सनक तऽ नक नहीं तऽ गेली या। हम कैला सन कब? चुपचाप पैसा आनू हमर। कैला महीना में एक बेर चुकेबे करी हमर बाबा, से बात हम कह दै छियै। चुकबी हब तू अपन खायल वाला चुकबी, अहाँ सबके कहाँ चुकबी हब से? हमरो खायल चुकबी है, बुझलियै? हम ओते नहीं जानी छी। चुपचाप दूगो बिस्कुट के ढवा लाओ, अहाँ जाओ। है है खाता चेक करी त, खाता चेक करी ना। कैला हम चेक करू? हे दुकान में अभी हम चोर चोर करके हल्ला कर देबा, मार खा देब। कौन सारा मोहल्ला में हमरा पीटत कहि तो देह में भीड़ ले लागी। कैला हमर दुकान में ढुके छै से? जा। कहली छोड़ लिया आ एके यार में चार चार कर दे, चलो। अहाँ ल ले, पहिले हमरा पैसा दऽ दू। पैसा खाता में जोड़ लेब। हम नहीं जोड़ै छी खाता में, चुपचाप नहीं आब हमर। आ सरकक बेटी, एके तरकक चमेटा मारबू तऽ नचा देबू, कहि दै छियौ हम। तू घर वाला से पूछ ले कर को, तू से कर ले ना तऽ खुनते हम सब कुछ लऽ जेबू दुकान में के, से बात बुझ ले। मोरकी वाला सास के बाऊ आ के किन किन के धऽ दी दुकान। काल्हि से देले तऽ मुंह में चप्पल कोचि देबू। हाँ, मौगी छै तऽ मौगी लेखा रह। अरे तो आधो पैसा तो दऽ देती ना। हम नहीं चलाबी दुकान, हम जाइ छी बंद कऽ दे अपन, चलैती मर्दाबा से। कोनो मर्दाबा आबिए चाहे छड़ आबिए तऽ सब हमरा थरकाए के चलि जाइ हवा। देखी हम तऽ बिसरे गेल छलियै कि दोकान पर जाय पड़तै कहि के। कनिया के ओते बढ़िया से थाहो नहि कोन सामान के कते रेट है कहि के। जाइ छी अपने ये लो बैठल ये ने सुनू ना। काम करै छी मोबाइल में। काम करब ने बाद में, हमरो काम होइए, हम दोकान पर नहीं जा सकै छी अखनी। जाउ ने अहाँ दोकान पर, की कहै छै, बैठब कनी देर तब हम आयब। अरे तो दोकान पर बुआ बैठले होते तो हम केला जाओ। ये बौआ नहीं है अहाँ के भाई बैठे वाला है दोकान पे, कनिया के पठेला छियै दोकान पे, कनिया है। ओए तो ओकरा केला पठौलियै अहाँ? तो कोई नहीं जाय वाला छलै तऽ ककरा पठैतियै? और छाना के पठैतियै तऽ नहि होतै? नहीं गेल, नहीं कहैत कहैत मरि गेलै, नहीं गेलै, कहलकै नहीं जेबै। तो जाओ जाओ अपने से जाओ। ये जाउ ना, जाउ ना कनी देर बैठब, हम काम करके चलि एबै चट्टे में। हमरा एगो काम है अखनी, देखने छियै बात करे है के। अरे कथी काम होइत रहै? कंपनी से बात करे है के, एजेंसी खोला वाला बात करे है के, तो वही संबंधी बात करे छियै। आ दोकान पर से बात नहीं होता है, मोबाइले से करै छी तऽ। वही ले नहीं नेटवर्क काज करैत रहे ने, एहि से काज करे है ने। कथी करू से नहीं समझ में आवे, दुकानो खोलि के लगैत रहे कि हम पछताइ छी। आ बड़के दुकान खोल देबी केना? लहरित रहियो हमरा चलि एल हा? हाँ लगा देली दोकान तोकान पीत लहरी, हम नहीं बैठे छी दोकान सब। रे कथी भेला कथी? कोन केना गेलै चारा ओकरा भाभो के ठरकाबै लए। दीपका बो आबि के कहै छल जे हमरा हरा दिने दिने उदंत भेल जाय, समझाबऽ पड़तै। एके बेर ओते छूटो देनाइ ठीक बात नहि। ए कतऽ कतऽ जाइ छियै? दोकान पर भूख लागल है। रे बौआ दोकान पर जाइ छै बड़ बढ़िया, आँय आ ढाक धमकी से ककरो सर सामान लेते जाओ, आँय बुझ नहि। हाँ केकरा हम कथी कहि देलियै? आ डिबका बौआ अथी भाभो के केना धमका देलियै? है तऽ धमकती नहि, ओकर भाभो, ओकर भाभो तऽ एक नंबर के नंगटीनी है। एक नंबर के नंगटीनी कथी कहलको तोरा? है हम सामान लिया गेले तऽ कही ढोआ लाउ ना हम, आ तू महीना में देबे करै छह, तू हमरा से ढोआ केला मांगती हौ? तऽ मांगे देलकै तऽ की भऽ गेलै? कैला मांगती से कते लोल पटपट अभी से तू नहीं बुझी छह? नहीं कुछो नहीं पटपटाबे बुआ, देखी रे झगड़ा करला में फायदा नहीं, मान के चल कतौ जेबे एहन बोली टोली रहतो कोई मार के फेंक देतो के जेतै ताक। अरे के हमरा मार के फेंक देती हौ? तू पागल भ गेल छा? आय हम घर में के बोली सहबे नहीं कर छा, ओकर बोली हम सहब। जे हमरा एगो बात की नहीं ओकरा हम चार गो बात कहै छियै। रे बौआ घर में का बात नहीं, घर में तो हम तो छी अपन घर फैमिली है तो सब बात बुझे है ना, ताहि दुआरे दोसर जगह मार भऽ जेतौ। तू नहीं बेसी बुझा, बुझला कि नहीं? सामने वाला ठीक रहती नहीं तो हमहूँ ठीके रहबै, आ सामने वाला खराब रहती तो हमहूँ खराबे रहबै। जो न जो न तोरा कहना है हमरा बेकारे बुझाइय। चश्मा तश्मा सब फोड़ फाड़ देबो हम, कहै छियो। हमरा पड़बे रोके तेरी छासे आँय? नहीं तब महीना में ढोआ दै छो आ फोड़ देबे तऽ फोन के ढोआ देतै? से बुझै छी आ केकरा से केहन बात करबै से बुझ नहि हौ? आँय खाली ज्ञाने दे पड़ो तू, खाली ज्ञान एकदम चश्मा तश्मा फोड़ देबो। बड़ा बहलोल भऽ गेलै चारा, बड़ा बहलोल। कहै छी हम अपना पुतोहुआके समझा के राखै लए नहि राखै। जाउ हम कते दिन छी देखले दिन में तो ऊपर हम चढ़ि जायब, आँय बाहर पड़तै जकरा तकरा। जल एजेंसी से बात होते आ शटर उटर बनते ताले तो गर्मी आम बीते जेते, तब फेर ठंडा कथी करबै लाइब के, ताले फ्रिज लाबि दै छियै आ ठंडा वाला जमे सामान राखि देबै तऽ चाही ने रुपैआ। फ्रिज लेबै? हाँ। तऽ कहै छी शटर बना लेती ने तबे फ्रिज लेती, अखनी छोड़ नहि दी। ताले तत्काल राखे दै छियै, नहीं कि घूरे है बेसी। हाँ ये आ फ्रिज लेबै। के ना करू सामान ले जा बादे में जा, हम ताले ओहि ले छी देखै छी अहाँ जरे केना केना बात करते। केना है छा? कथी बाटी की खेलौना? हमरा ला खिलौना है। कैला लऽ लेलियै? कैला ले लिया, बजबा के मन करके कैला ले लिया, आरो कोनो बात है? राखि दियौ ने फुटि जेतै। आ मन जरल तऽ एक पटका में हम चारि टेर कऽ देब, जितना के छो उतना के बुझू कहि दै छी हम। ये बौआ कथी सामान लेबै से कहू ने, ओ कैले फोड़बै घाटा लागि जायत हमरा बिना मतलब के। देखियौ देखियौ दूगो बिस्कुट, हाँ आ तीन गो चाव चाव, हाँ दूगो कैप्टन सिगरेट, हाँ आ कथी आरो, हाँ चारिटा राजनिवास, हाँ। आरो हाँ आ 5टा अमृत प्लस। जमे चीज ही लेबै। जमे चीज हम नहीं लेबै त के कथि अहाँ के बाप आबि के लेत छियै ये हम आ कादुन। कहै के मतलब भेलै की कहै छै अहाँके बिस्कुट दऽ देब, गुटखा दऽ देब, चाउ चाउ आ सिगरेट नहीं है बौआ, निहित गेल। सर हमर फेवरेट सामान नहीं रखी है। देखिए एकर रंगदारी केना केना करे, भने कहलकै ई सामान नहीं, देखै छी कथी कथी करे। सर आरो कथी कथी नहीं है? और जमे चीज होय जे आप कोनो चीज नहीं होते तो नहीं देब ना। कैला नहीं देबी अहाँ? जब बुझी छी हमरा बाबा के खाता चली है तो सब सामान अहाँ के रखे के चाही नहीं। आय भगवान नहीं रही तो नहीं रख। कैला नहीं? घर में से पूंजी लगाओ तब हमरा सामान दुओ, केला के महीने महीने आके ढोआ हम दै छियै। तो महीना में ढोआ दै छियै, तो महीना में ढोआ दै छियै तऽ की कहै छै तब लेबै नै देबै अहाँ ढोआ तब ने। पहिले सामान आगा हमरा पुंगाई तब ने देबै के ढोआ, न तऽ कतऽ से देब? आइए बौआ जे चीज नहीं है से चीज हम कतऽ से देब? अहाँ चोरी करके आबि के देब? चोरी क के लाओ चाहे डकैती क के लाओ आ चाहे बनवा के लाओ, जतऽ से होय ततऽ से लाओ। हमरा को तऽ नहीं होत। कथी रे भुला, तोहर बाबा के खाता चले कि तोहर बाबा ई टोल के राजा है? राजा तो नहीं है, हाँ। लेकिन खाता चली है। तो खाता चले है तो कथी ओकर दुकान लगता भगले रा? आय लगता भगले ओकर दुकान। कनी लिमिट से बाजा ना। नहीं नहीं नहीं, तू धमकी केकरा देखबै छी? धमकी केकरा देखबै छी? ओकरा। उ के है, उ के है, उ के है? मतार छी कि पाव भगौ है जे धमकी देखबै छियै? तो तोहर घर वाली। तो हमर घर वाली तो तू एना बजै छी केला? सामान नहीं रखने। तो नहीं रखने तो सटि गेल है तो औतै ने। आय आ ओतने हीरो पन्नी देखबै छी, हीरो पन्नी, हीरो पन्नी। ई रबर लगा लै छी, ई रबर लगा दै छी लौंडा जी का मौगी मेहर ला हीरो पन्नी देखबै छी। हमर ध्यान नहीं केना होती। कथी करबै? कथी सामान सब मंगलक? कुछो नहीं। सिगरेट, बिस्कुट, चाउ चाउ। सिगरेट किया सब पियै छियै? सिगरेट काले से शुरू कैलियै। तोहर बाबा तो सिगरेट के खाता नहीं कहने देना है। जबरदस्ती तो जबरदस्ती कथी उधारी चलते तो जबरदस्ती जे मन होतो से करबै। कहियो बाबा के? नहीं नहीं हमरा बाबा के नहीं कहो। चल मुर्गा बन। ए मुर्गा मुर्गा बन, नहीं तो मुर्गी बने, मुर्गा बन। आए दिन से इसके छूट जा तो सबके बात कहना है। अब नहीं पीबै। मुर्गा बन। अब नहीं लेबै। आ मुर्गी जे कहू बनेबो तो हमरो दिए पर तू से बात फेर भारी पड़ जेतो। मुर्गा बन। रंगदारी करो से लबे है। चल जो आए दिन से सामान लिए के हो तू दुकान पर सुना, सामान लिए के हो तो तू नहीं अभी अपना बाबा के पठाबी, तोर बाबा दे पैसा, बुझलै कि ना? ठीक है सर, जेहने मारली नहीं पाई पाई के बदला ले बाबा दे। सर गोली मार देबाउ। भाना थुरलक निमन केलकै तब ओकर ठिकाना एलै या नहीं एलै, केना गारि पर के भगे है निर्लज्जा कहीं का नहीं त। ये आउ ना कतऽ खेंगारै छी आब ओकरा। ए बौआ भेलै कथी कथी भेलौ? देखा काका, हाँ ये कर बदमस्ती। हाँ सप्तरी वाली के हमरा ई जेहन से आखनी फेर कहल के दुकान पर जाकर। हाँ आ वही ले ओकरा समझौली तो ये हमरा गाय पड़ के भागल। नहीं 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 ई एहने बसल रहता, ई सिगरेट पियै छ। नहीं मान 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 नहीं सिगरेट पी जा। तू झूठ बोले। मान रो दे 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 आई दिन सारा गाय पर भैया, सारा गाय पर भैया सिगरेट पीबै फफड़ा अभी तक फफड़ा दे दे तोरे। तोरा कथी बुझलो? बाबा लग चल जेबे त बाबा बोलू बचा ले, बचा ले। छोड़ दे बा, छोड़ दे। एक बार आप कट कहबी हमहू मार ले। आइ तारीख से कोनो किस्म के बदमाशी तो टोल में तोरा देखलियो तो सही में मुर्गी बना के तोरा अंडा परेबो, समझा रहा? सिगरेट पिया, सिगरेट पिया अभी तक। बा जो नहीं कोनो बात हम समझा ले छी। ई सारा हाथी के हाथी आदमी चुट्टी के मारी छलिया। हाथी हाथी जो घर में सिकलो नहीं पड़ते भ गेलै। जाइ छी ओकरा दोकान पर हम खटे बंद कर देला। कथी है? खटा रहते आ नहीं तो ओते बहस बे। कनी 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 आवाज नीचे आ। अगर जे खाता टूटलो तऽ सार खून कऽ देबो हम। हमरा सार कोइ हमरा ए कथी कहलियै बाबा के ना? नहि कथू। मार तऽ बौआ, पकड़ तऽ करी, पकड़ तऽ एकरा बेसी बहस करे। चुप, तू तऽ तेहने छा। बोलू हमर पोता है, बोलू दाई लिख, बोलू लिख जते बौआ। खाइ तते के। हम कहलियै कुरकुर बिस्कुट खेतै ने आँय, हम केना गेलियै ई गाँजा गोटी आ सिगरेट पीतै। सिगरेट शुरू केलकै तब ओहिमे गाँजा भरि कऽ पीतऽ, तब काल्हि के दिन में बियर पीतऽ, तब दारू पीतऽ, एहने कऽ कऽ बिगड़े ने धिया पुता। नहि बौआ, पैसा के देखब हम बोही कि बहुते पैसा है हमरा लग तऽ उड़ेबे करतऽ ने। नहि बौआ, ठीके बात कहै छी। सब चीज ई जे आउ दोकान पर कुछ नहि दे एकरा, एकरा तऽ हम बंद करऽ दोकाने पर पड़तै। नहि टपऽ देबै, ओहि दोकान दने ओकरा हम चलऽ तक नहि देबै। ओकरा बंद कर। हमरो बुझाय कतौ ने कतौ हमरे कमी कमजोरी है तऽ ई बिगड़ल गऽ। धिया पुता के सब दिना मजबूरी देखबऽ पड़े है कि पैसा रुपया नहीं है, रहलो पर देखबऽ पड़े है। इएह एना बात। में धिया पुता उदंड भऽ जाइ से बात, बूढ़ भऽ गेला से बात। हाँ हमरा मालूम है बौआ, हम तऽ कहलियै कुरकुर बिस्कुट खेतै आइ, दोसर के मुँह नहि ताकतै, ताहि दुआरे ने हम कहलियै तोरा कनिया के आटा तोरा दऽ दै लए। ओकर हाँ, हम से बात बुझि गेलियै। ओकर जवानो बड़ बिगड़ि गेल छ, एनी टाइम फोरे बात आ हुंडे जिका बतियाइत रहै छै केकरो से। ओ कनि ओकरा तमीज सिखाबै। जाइ छियै आइए एकरा हम शोध कऽ देबै। आइ रुक तऽ, आइ एकरा बापोके कहि कऽ मारि खियाबै छी, ओना नहि सुधरतै।